आइ कते दिन के बाद हम नैहरा जा रहल छी आ ओहो में सब दिन साड़ी पहनते पहनते हमर मन उबिया गेल छल ग। ताहि दुआरे हम लहंगा ले लिअ बहिन के बियाह में, आ नहीं तो आइ मटकोर छै, आइए से जेबै तब न नचबै मटकोर में, डीजे पर में नचबै, दुनू प्राणी झूमि कऽ नचबै। आइ हमर बहिन के मटकोर छै आ परसू बियाह है, लेकिन अखन तक ई एलखिन नहि, कतऽ गेलनि से नहि जाय। हम तऽ बड़ खुश छी कि अपन बहिन में 3 दिन पहिले जा रहल छी अपन बहिन के बियाह में। सब कोइ चलि आयल है के आ हमही छी लेट भऽ गेल, हमही छी लेट भऽ गेल। की करू, की करू? कपड़ा हिनकर कतऽ छै तकर राखि दितियै। कहाँ गेले गे? आय। आबि गेलियै यै। की भेलै? आबि गेलियै। तोरे बहिनी गे, ई की पहिर लेले गे? आय, चश्मा तश्मा लगा कऽ एकदम रेडी छै, कतऽ के चल चलाओ गे? हम रेडी छेबे छियै। धाइ धाइ अहूँ जाउ, कोट पैंट पहिरलू, धाइ धाइ जाउ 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 जाउ, जल्दी, टाइम नहीं है, जल्दी जाओ। गे, तोरा जकाँ हम उमकै छी? आय, तोरा जकाँ उमकै छी गे? हमरा बहुत काम है। बात कर के टाइम नहीं, अहाँ जल्दी जाओ, कोट पैंट पहिर के जाओ आ दुनू प्राणी चलै छी। गे, कतऽ चलै छी? आय, ये बिसरि तोरा गेलियै? जकाँ फ्री फायर छी गे? हम तऽ खेती बाड़ी अपन सम्हारै। बिसरि गेलियै क्या हमर बहिन के मटकोर छै? सबेर सकाल जेबै तब ने साँझे से डीजे पर नचबै आय। तू याद केने रह, हमरा की जरूरी है? हौ, तोहर बहिन, तू याद केने रह ना। आय, कथी बिसरि गेलियै? आइ मटकोरे है, परसू जाके तोहर बहिन के बियाह हेतौ। अखन चा से जे तल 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 करै छै से कथी के साथी में? आय। एकर मतलब अहाँ नहि जेबै? हमरा नहीं जाय के ये। जो तोरा जेबा के हो तो जो, उहो बिन पूछल तू ओहर पेहर के आ तकर बाद तू हमरा कहै ले, एको बेर हमरा से पूछ ले? हाँ? नहीं, मैं पूछे वाली कौन बात है? बियाह में तो जाही के है ना? आय, बियाह में तो जाही के है तो आइ। के त जइहा बियाह है त तइहा ने जेबे, अखन जाके कोन फायदा मिललो? देखो, हमरा अहाँ से झगड़ा नहीं करके। चल उठो, चल उठो, जल्दी तैयार हो, चल चल चल, शर्ट पैंट। ए, बता भ गेलै। हाँ, तू बता भ गेलै गे? तोरा कहला पर हम निकल जाओ कतौ? हाँ, कि आगे पाछे हम देख सुन के निकलब? आइए। माल जाल है, ओकरा के चारा आनि के देते, ओकरा के देखभाल करते? आँय, एक डोल पानिओ दोसर के दोसर पिया दे है कानू माल जाल के। अरे बाबूजी ना है कि ने? बाबूजी देख लेते ना माल जाल क्या। बाबू के तू देखे नहीं छी? आँय, दुखता बाबू है, कते डोल पानि उठेते? देखो। एक डोल पानि नहीं उठे बुढ़ा होते आउ। अरे चलो ना, चलो ना। अच्छा ठीक है, अहाँ नहीं जेबै ना, हम जेबै। हमरा हम जेबा जेबै। हाँ त जो, हमरा नहीं जेबा। तो पैसा लाओ ना, 3000 रुपया जो पैसा देने छले, कपड़ा लत्ता खरीद लिए, चूड़ा आइ गे। चूड़ी सब ले ली, नया नया लहंगा ले लिए, गला सेट ले ली। देखै छी कत नीक, देखियो देखियो कत नीक है। गे, देखी त हमरा कपार पर बुड़बक लिखल है कतौ? कपार पर। देखी त कतौ। बा। आँय? बुड़बक कत? तोरा हम ई ऋणिया महाजन उठा के उहो लोन वाला पैसा उठा के देलियो, कहलियो एहिके संजोग के रखिया, जहिया बियाह हेतौ तहिया चलिया तऽ बहिन के बियाह में खर्चा करिया। आ से अखन ते छाउर माउर कऽ के लहंगा खरीद लेले, चूड़ी खरीद लेले, गला हार खरीद लेले। आँय, कथी छियै? सबटा रुपैआ तू खर्चा केने चल आ तकर बाद मर्दाबा से पूछी और रुपैआ दिया हमरा। आँय? है देखियो, झगड़ा नहीं करू। मर्दाबा हम कच्ची से है नहीं गे। रहा कहै छी, हमरा अहाँ से झगड़ा नहीं करे के है। अहाँ कोट पैंट पहनलू, हम लहंगा पहन लेलिए, अहाँ कोट पैंट पहनलू आ दुनू प्राणी जाब रास्ता में सेल्फी लेते, दुनू के सेल्फी लेते जाब। हाँ हाँ, जो तू यहाँ रखता छा सेल्फी के, जन रखता छा त घिचैत रहिया खूबे। जन छाड़ा मनसा मिलते ओकर पकाई, ओकरा पकड़ के तू घिचबैत रहिया। तो घिचेबे करबै की? बड़ तू सखिंदा छा ना फोटो के। अब मटकोर में डीजे पर नचबे, सब छोरा से जरे, बुझलिए कि ने? सब जरे नचबे। नाच के ना, नाच के ना। नचबे करबै। इहे तोरा त चाहते नहीं रहै। ने जाइ छी अहाँ। इहे चाहते रहै छै हाँ तू। त कहै छी जाय ला त चलू। हमरा नहीं नहीं जाब, जरूरी है। नहीं जाब त छोरा मर्द जरे नचबे करब हम। ओनाहिते चूल्हा पर खाना जे बनेला, ओनाहिते बर्तन बासन के छिटले छोड़ि दे आ ओहि पे के तल उ तल सब के जे नहीं जाए। मजा लगती त हमरा लेट नहीं होता है, आ हमरा सवेरे पहुंचे के है। अभी जे चाहबे कि हाँ, हम तैयार भऽ के तब जब मजे लागी, से हमरा में त नहीं होत। चुपचाप 3000 रुपया दू। माथा हमर गरम नहीं तू कर। 3000 गरम जखन के भेलो कि तो देखा देबो, बिया बिया हेक रहि जेतो। कह दै छी, हमर दिमाग नहीं खराब करो, नहीं तो जाई तो कला में की हम बहिन के जायब। बिया में जेबे, हर हर खट खट कऽ देबो अखन के, नहीं तो सुहर दे मन से हर तोरा खट खट जेबा करबै। कऽ देबो। अगर बेसी हमर माथा खराब केली त जाई तो कला में थोड़ देब हम। हमरा? हाँ हाँ, यहाँ के। हमरा हमरा के हमरा से लागू नहीं। बजबे बजबे। लागू नहीं हमरा से। बजबे, थोपरा देबो मुहे में, थोपराइए देबो एक के थोपी। हमरा हाथ से बहस नहीं करके, पैसा लाओ, पैसा लाओ। तोर बाप कमा के देने हो हमरा? तोर बाप कमा के देने हो? नहीं तो देबै। हम तोरा रुपया दियो? नहीं देबै पैसा। मर्दाबा के एतऽ कमाइत कमाइत ढेरी ठीक दिया है गेल है। जाय के, जाय के है हमरा के, नहीं तो हंसी मजाक एनी ओनी कर, लेकिन भागले कि नहीं भागले, भागले कि नहीं भागले, भागले। कोदारि उठैया मार, बस सजे पसट के के पसट में तोरा पारि देबो। बात करै है जो ना, हमहूँ आबि रहल छौ पीठे पर आ तकर बाद देखा दै छियौ। बिया बिया हे रहि जेतौ, बिया बिया हे हंगामा कऽ देबो आइ बियाह में। आबि रहल छौ, चल। हाँ। यौ, पंडाल केहन लागि रहल हन? ओ बड़ा पंडाल वाला के तऽ पाइ देलियै, सब तरहे देलियै, पंडाल तऽ बड़ नीक छै। यौ, जखन बेटी जे है कुमार रहै है ना, तऽ जेना बुझाय कि माथा पर बुझियौ बोझ पड़ल रहै है, हाँ, बुझलहुँ? या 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 बड़ा ताहि दुआरे बोझ छै। कर्जा बिया में उठा कहले के नहीं तो बेटी के निमाहि दिए। हाँ, सही बात छै। आ यहाँ सही तऽ बात जानते छै। छियै कि दुइयो गो बेटी है। एकटा हमर बड़की बेटी जे है चुनापुर बसै है। आ ई छोटकी के बियाह कऽ रहलियै हन। तऽ आइ ओहो में मटकोर है आ काल्हि है बियाह। ताहि दुआरे आइए सब सामान सब कहले तैयार कऽ के राखू। हाँ, ई तऽ समाज वाली बात छै ने, समाजे ने एकर। लेकिन अपने रहब। हम अपने रहब। बाबू हम गोर लगै अपने छी। रहब। आइ कथी लए आनंद तू एले? रहू, खूब आइ आनंद रहू, आइ जे तोरा खूब हम आनंद। कहलियौ जे परसुए खिना जे दाइ 2 दिन पहिले तू अइहे, आँय, आइ तू भोज बेरमे कुम्हर रोपै लए एली हँ? नहीं हो बाबू, बियाह तऽ 2 दिन बाद ने है, आइ तऽ मटकोर ने है, ताहि दुआरे तऽ 2 दिन पहिले एलियै हम। आ नमहन कहाँ गेलौ? ओ हुनका बारे में तऽ पूछबे नहीं करो, से पूछबे नहीं करो हुनका बारे में। जा जा जा, तू एहन बात के बोलै छी गे? जा। विवाह शादी के दिन है तऽ हुनको ने 2 दिन पहिले से रहे के चाहिए तऽ परू। ओ हुनकर आवे के मने नहीं छै। हम पेट भर के तैयार भेल आ कहली के चलू, छोटकी के बियाह है के आइ मटकोर है, नहीं के नहीं एले, हमरा से झगड़ा कर लेलकै आबैत काल में। बुझियौ बुझियौ बुझियौ। आबैत काल में झगड़ा कर लेलकै। सी नंबर के घिनौना हमर नमहान है चुनापुर वाला। एकरा बेटी के बियाह हेतै तेकर जमाए ना रुसतै हो? वएह ने कहऽ कहै छी। तऽ, ओकरा तऽ ये 5 न्याय दिन नहि पहिले छियै। से एतऽ पर सेटिंग गेटिंग करे के चाही। हँ। अकेले की कहै छी सरकार, नंगो चंगो भऽ गेली, बुझली? बुझू। नंगो चंगो भऽ गेली। समाज में कहितियन समाजक लोक के। लेकिन सरकार अपने रहबै, बुझलियै? हाँ, हम अपने मालिक। रहब, हम हाँ रहब। जब तक यौ मालिक। के? दालि दियौ। बुझियौ बुझियौ, अखन तक चूल्ही दालि जरायल लए ई है। बौआ रहले हन। ऐ बुझो। दालि की करबिही? चूल्ही जोड़ायल है। ओहि पर चढ़ेबही? हाँ। बुझियौ बुझियौ। रे ये आइयो। काल सब तू चूल्हे के जोड़े में लागल छै ही। कुटुम सब भूखले बौआ रहले, ई चूल्हे अखन जाय चढ़लकै हन। ऐ चल चल जा जा भाग। बजा के ला मालिक के। एक नंबर के ढाले लेबर के भेज देलकै हन, एकरा से भनसा बने वाला है। कह एहने छै रे, मालिक के कहीं ने आब करे। जल्दी जाओ, जल्दी जाओ मालिक के। जल्दी जो ने। अता बता कहीं के। हाँ ढोरा बाबू, की कहू, कहू कहू। हाय बता छी आयो। की बता बात? छी केहन लेबर के यहाँ भेज देलियै, अखन दाइलो ने चढ़ेलकै हन आ हमर कुटुम सब भूखले बौआ रहल हन का। धूत तोड़ी के। अहाँ कतऽ की गेल कहू? छलियै? अहाँ कतऽ गेल छलियै? झाड़ा लग गेल, झाड़ा फिर चल गेल छलियै। देखियौ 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 तारा बाबू। ओकरा देखियौ हम सोच के गेलियै कि रे सब तो हाथ मटियल ही। हाँ हाँ, मोटिया लेलियै, ओ डबरा में मोटिया लेलियै हाथ में। रे जेहने अखनो तोहर मालिक हाथ तेहने महकै लेबर छौ है। रे, हाथ धो के एबे ने केले है। अथी दाल देलियै रे, अरे वंश कुल है, इधर आ इधर। वएह बगल रे में स्टोर रूम हरा है। शंख, तोरा की कहलको मालिक, तू की गेलही? हाँ? मालिक के बोलबै चाहे चलि गेलै। बे, मार बोते है ना छाप। आ स्टोर रूम के चाबी दऽ देलियै कि जे किछु घटत ओएह से निकालि लेब, तऽ वएह रूम में ने सब कुछ रखल है। अरे भात बनलो? नहि। तऽ की करै छला, की करै छला? हैं हरा शंख, की करै देखो छला? ए, बेइज्जती मैं कऽ सुखा देलक। बाबू, अहाँके एकटा पाइ हम नहि देब, पाइ काटि लेब। बुझ- अते बेर भऽ गेल हमर कुटुम्ब सब। ढोरा बाबू, ढोरा बाबू, अब हम अपने आबि गेलहुँ ने, आब सब सामान अहाँके रेडी भऽ जायत। कहाँ गेले गे मुखिया, कहाँ गेले? देखियौ देखियौ। आय गे, तू ओतऽ आबि गेले? आय तोरा हम पिठिया रबार हे हे करते छियो आ तू भगले से भगले। कैला अइलियै तऽ अइलियै कैला नहीं आबती, हम अपने अकेले रहती। ओते बुझ। आई नमहान, एना जे अहाँ तुम कर लेने से किया तुम कर लेलियै यहाँ? आँय? जा, हम अपना परिवार के लैले आयलू तुम कल। लै लै एलियै यहाँ? हाँ। जब बियाह हेतै तहन ने लऽ जायब। काल्हि विवाह है, आइ मटकोर है, आँय? तऽ परसू बियाह तरसू हेतै जायब तहन कऽ ने। आइ किया यहाँ ई बात कर रहल छी? हमरा कोनो जरूरी नहीं है बियाह तियाह से। देखियौ, हमरा अपने घर पर एको महिष घंटा भेलै ना बेटी के एला। बुझऽ तऽ। अल्लाह अरे दया ये से घंटा केना होए। केना बियाह कऽ लेलऽ बेटी के एकरा से हौ? की कोई तरह का किछु बाबू बुझिते अरे हमर नहि छै। सारू है, फंसा कथी नहि देलकै। बुझै छियै? है, सारू हम बुझाबै छ तऽ तोरा। बुझै नहीं आबै है। केना कऽ लेलकौ? हमरा ओतऽ अपने भैंसी बियाल है कन घर पर, है, ओकर जड़ नहि गिर पर गिरे है, ताहि के चलते ने हम अपना परिवार के लेल आयलू। तऽ ई जे जड़ घीचै लए। जा तऽ हम कहि रहल छी जड़ जड़ ई गिरतै खसेतै लऽ जाका बुझब ओतऽ बच्चा नंग बैठल रहते, कुत्ता बिलाई के देखैत रहते, सुनते नहीं। आ हम कम से कम तो बसपिट्टी से बांस के पत्ता तोड़ के आनबे, तब कर बाद महीस के खिएबै, तब ना जड़ गिरतै। ए, तऽ ओ जा, घर जाओ। बुजुर्ग घर के लोग कतऽ गेल बाबू में अहाँके आँय अरे तो बाबू हमर हो करतै, बाबू हो करतै, हमर परिवार है, ए, हमरा कुछ हम कर नहीं जाब। सुन हम ले ना हमर जाब। बात, हम अपन बहिन के बियाह में हम असर हम नहीं जाब त नहीं जाब, बुझलिए कि न? चल जाओ चुपचाप। बेसी बाज नहीं, नहीं तो बाप एना थपरावे लगो। है जगह बेसी बाज नहीं तो। है ले हां, बहुत गड़बड़ हो जात, बहुत गड़बड़ हो जात। घर पर ये लड़ले, हमरा जाने ये लड़ले घर पर, ई चाहे के तो लड़ाई झगड़ा करू, एकर मन सनकल है। कनिको संस्कार अहाँके नहीं है, कनिको नहीं, आँय? कथी ने संस्कार है? सबसे पहिले अहाँ एतऽ एलियै तऽ ई बेचारा गांव के वरिष्ठ आदमी छथु, गोर हिनका पे लगबाक चाही। ए एलियै अहाँ के तो हम गोरे न लागे छी, आ हिनका जइयै अनगौआ के हम गोर लागे ले। हे, ई तऽ तोरा बेटिए के गोर लागे लागेलो जे हमरा चलू संगे। अब पूजा, हमरा की कहै उएह छथु? ने हम हमरा कहै की छी। गोर लागती? अहाँ तऽ चुपे रहू, अहाँ एहि घर के छियै से बाजै छी लबर हाँ हाँ, ई घर के हम बाजबे नहि छियै। करू। हाँ हाँ, बजबौ, हम इहे घर के छी। चल मौगी, चल, चल मौगी, हम नहीं जेबे। बैग उठा। नहीं जेबे हम। ओ कतऽ जेतै, कतऽ जेतै? कतऽ जेतै? हमरा घर पर जेतै। और बहिन के बियाह छोड़ के चले जेतै? नहीं सतरा है। ए बहिन के बियाह? अरे हमर बियाह भऽ गेलै, जय कमला भऽ गेलियै, हम दोसरा बियाह ले हम नहि अथी रुकै छी। आइयो अहाँके साली के बियाह भऽ रहल है, अहाँके कोनो मतलब नहि? कथी साली के, कथी के साली? अरे कुमार बार छलै तऽ हम ससुरारि आबै जाइ करै छली। आँय, आब सारू एतऽ बियाह कऽ के आ सारू हमरा साइर के लऽ के चलि जेतै हे, तऽ हमरा कथी के बिना ससुरारि? हुरले तऽ खुट्टा हम के रहबै ना तऽ हमरा ओ से अहाँके खुट्टो मे जे कनि दम होइ छै। चलतै ने नौता पिहानी? अरे अहाँ कथी से नौता पिहानी चलते? अहाँ के कथी से? आँय, ए! अरे अहाँ तऽ देखै छलू पहिले महींसो पोसै छलू, हाँ। आब तऽ एकदम महींसो सबके खुट्टा उजाड़ि देलियै आ अपने बेठुल्ला जकाँ बौआइत रहै छै घरे। रे लेकिन जे है दूरे दूरे। ससुर दामाद के जे रिश्ता है से तऽ रखते रहबै ना, रखबै ना कायम अहाँ? ओ हम नहीं रखे छी। अरे साइर छले जब तक रिश्ता रखलिए, अब साइर नहीं रहते, अब रिश्ता टूट गेलै। ये हमरा सासुर हमर हमर नहि रहत, हमर तऽ रहतै कि ने? चल। ई कुटबै हम की नहि जायब। कऽ लेला? सारू फंसा नहि देलक जायब। हमरा, सारू फंसा देलक। हम तऽ नहि सारू जायब। के पीला नेमान से कहै छी, विवाह। छौ रे। बाबू, आके हम नहीं जेबै, बियाह भरते रहबै नहीं हम। जात अहाँके, जा के जाओ। हाँ, बियाह जा भरते एतऽ से। रहबै। जाओ। हे तऽ सुन लिअ, लिखित हम कऽ के जाइ छी, बुझि गेलियै कि नहि? कथी लिखित? कथी लिखित लिखित? इएह कऽ के जाइ छी कि हम अगर एतऽ से खाली चलि गेलहुँ तऽ आज तारीख के बाद हमर अहाँके बेटी, मतलब हमर बहू, हाँ। हमरा दरवाजा पर नहीं पहुँचत। नहीं पहुँचते? नहीं। अच्छा, अतः मतलब- हमेशा के लिए बाप के दरवाजे दूरा दरवाजा निपते, हाँ। आ देहरी निपते, आते बाप के रंग रहते। अहाँ की करबै तऽ? हम नहीं राखब, अहाँ बेटी के नहीं राखब ना। हे कोरो बत्ती सहित बिकवा देबा, घर घरारी बेचवा देबा। जे करबा के है से कह ले। की बुझै छियै? हम बेटी के आँय? नहीं राखब। ताराकांत बाबू हमर जे ए, कोटे में रहै एगो छथिन। कागज ला, एकरा से लिखा एले। हाँ, ए, हाँ, लिखा लिया ना तलाक हाँ, पेपर ला, हम आनि लिखा के- तो एकरा से तलाक लिखा। पेपर आनि के ए। हम सोझे ए सिग्नेचर करवा चप्पल लेब। घिसिया जायत। हाँ। कोट दौड़ैत दौड़ैत बुझली के तेन दफा अरे लगै छै। मौगी तू बस घिच घीचै छै। तू घीच। बुझो एबे नहि करिया, कैसे तू घीचै छौ? हाँ, घिचबे नहीं, हमर परिवार है त हम घिचू नहीं। आ हमर हमर बेटी है, हम नहीं जा दे। हे, हम नहीं बेसी जाने। बाजू नहीं। रोकबे। अरे बस। जब तक कुमार छल तब तक अहाँ जो। सब बेटी छल, जो अब जो। हमर परिवार भेलै, भाग हमर दरवाजा बहू पर भेलै। से भाग। भाग दरवाजा पर से। रे मौगी, कान खोल के सुन ले, अगर हमारा दरवाजा पर टिप गेला तो घुट्ठी के आ, जो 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 जो। घुट्ठी के फट्टी जो। छोड़ा देबो। जो ने, जो ने। जा रहल छियौ। जो। जेबै हमहूँ, चलू बाबू। जा। हम नहीं चाहे कि छोटकी के बियाह हुआ हमर घर उजड़ जाए और हम जाए द या जाय, तोर बहिन के बियाह होतै काल्हि खिना गे। कोई बात नहीं, हम बहिन से बियाह के बाद ही मिल लेबे। जाइ छी अखनी। हे चल। ए, ये क्या नहीं दर्दी बेदर्दी छी चल। आँय, बहिन के बियाह हुआ छोड़ के चलल जाइ छी, ई कोन बात भेल? देखने छै बतवा केना करे, देखने छो? चल गए। जा जा जा। बात करैया। दू तीनो दिन बियाह छोटकी के। एक मिनट से रुकबे नहीं करबैया त आ तू बियाह के बात बियाह करै छें। हुआ नहीं हे, बियाह हुआ नहीं। देखलियै सब्सक्राइबर बाबू, केहन केहन लोक सब है का आ केहन कटपिंगला हमर नेमहान छलै रे। बेटी जे अबै है बाप के दूरा पर तऽ कोनो काजे प्रयोजन में नहीं अबै है। आय रे, यहाँ के हक है, लेकिन अतौ तऽ नहिरो तऽ ओकर घर दुआर है। आँय, अब एतऽ पर बहिन के बियाह है तऽ केना नहीं एतै? आ ताहि दुआरे देखलहुँ मन नेमहनमा के।